श्रोता बंधु नमस्कार। हम आर किशोर मिथिला तकसँ बाजि रहल छी। आइ हमसभ बात करब उग्रनाथ महादेव मन्दिरक गप। उग्रनाथ महादेव मन्दिर जो अपने दर्शन करऽ चाहै छी तऽ अपनेके ई बता दी कि उग्रनाथ महादेव मन्दिर पंडौल प्रखण्ड मुख्यालयसँ लगभग 3 किलोमीटर पूरबमे ई अवस्थित अछि आओर एकटा भगवानीपुर गाम छै ताहिमे उगना महादेवक मन्दिर छनि। उगना महादेवक मन्दिरके बारेमे ई कहबी छनि आओर लोकोक्ति छनि आओर लोकसभ कहै छथिन जे एहिठाम जे छै से भगवानक दर्शन कयलासँ जे अहाँ मङ्गबनि से अहाँके भेट जायत। आओर ई उगना महादेवके मन्दिरके स्थापना जे छै से बहुत पहिले कयल गेल अछि आओर एहिठाम एकटा शिवलिङ्ग भेटल छल जाहिके मन्दिरके स्वरूप देल गेल छल। आओर ई कहबी अछि एहिठामके कि मैथिल कोकिल कवि विद्यापतिके रचनासँ प्रसन्न भऽ कऽ भगवान महादेव उगनाके रूपमे रूप धऽ कऽ हुनका ओतऽ नौकरी करै छलखिन हेँ, चाकरी करै छलखिन हेँ। एहिठाम पहिने छल सोन बोन आओर सोन बोनमे ओ छलाह हे। जखन ओ राजाके शिव सिंहके दर्शन हेतु जहन ओ जाइ छलाह हे रस्तामे मैथिल कोकिल कवि विद्यापति, ताहिमे हुनका प्यास लगलनि आओर प्यास जखन लगलनि तऽ हुनका सङ्गे भगवान महादेवक रूपमे उगना छलखिन हेँ हुनका सङ्गे। आओर जखन बहुत प्यास लगलनि तहन एहन कहल जाइ छै जे ओ आसपास जे छै से दौड़ला आओर दौड़लाके बाद हुनका पानि नहि भेटलनि महादेवके, तऽ महादेव अपन जटासँ गङ्गा बहा कऽ ओ जे छै से जलपत्रमे पानि जे छै से हुनका देलखिन कवि कोकिल विद्यापतिके। आओर विद्यापति जखने ओ पानिके पीला, पानिके पीलाके बादे जे छै से हुनका ई बातके आभास भेलनि कि ई तऽ सामान्य जल नहि थिक, ई सामान्य जल पानि नहि थिक, ई तऽ गङ्गाजल बुझना जा रहल अछि। तऽ ई जे छै तऽ ओहिमे जे छै से ओ पुछलखिन उगनासँ कि ई बता उगना तू कतयसँ पानि अनलेँ? तऽ उगना हुनका घुमाबऽ लगलखिन, एम्हरसँ अनलहुँ ओम्हरसँ अनलहुँ पण्डीजी, एम्हरसँ अनलहुँ ओम्हरसँ अनलहुँ ठाकुरजी, मुदा धार रहै तहन ने कतहु भेटतै। तकर बाद जे छै से विद्यापति जी एकदम बुझि गेलखिन ई केओ नहि महादेवे थिकाह। आओर ओहिठाम ओ अपन जटासँ गङ्गा जे छै से बहेने छलखिन हेँ आओर उएह उगना स्थान अछि। तैँ ई बहुत लोकप्रिय आओर बहुत पवित्र स्थानमे एकर गिनती होइत अछि। ओना तऽ मिथिलामे एक बहुत रास बहुत ठाम एहन अछि जे ओकर अलग अलग लोकोक्ति अछि आओर अलग अलग ठामके अपन अपन अलग अलग महत्व छै, मुदा उग्रनाथ महादेव मन्दिरक अपन अलग महत्व छै आओर एहिठाम जे गोटे अबै छथि हुनकर मनोकामनाके पूरा होइ छनि। सङ्गहि अपने देखबै कि सावनके जे सोमवारी होइ छै ताहिमे एतेक भीड़ भऽ जाइ छै कि लगभग बुझू जे 4-5 लाख आदमी एहिठमा दर्शन करैत अछि। मिथिला तकसँ।